I P L शुरू भऽ गेलैए तऽ देखते हेबै ड्रीम इलेवेनके कतेक चला चलती छै। जे से पाइ लगा रहल छै, मतलब 10 रुपैआसँ लऽ कऽ आ 500 5000 तक। जकरा नहि पाइ छै से कर्जो लऽ लै छै, आ जकरासँ कर्जा लै छै ओकरा कहै छै जे तोरा 500के हम 5 लाख देबौ, देखी ने हम आइए करोड़पति भऽ जेबै। काल्हि हम कनि लए छुटि गेल रहए, आइ हम पक्का करोड़पति छी। हमरा गाममे जतेक चौक चौराहापर लहङ्गरा सब बैसै छलै, लुच्चा उचक्का सब, सब अखन ड्रीम इलेवेनमे करोड़पति बनैके सपना सजेने या पाइ लगा रहल। अपना जेबीमे पाइ नहि छै, कर्जा लऽ कऽ लगा रहल छै। बौआ, अहाँ सबके एकटा गप कहऽ चाहब हम जे एतबे जे कपार लहलहायल रहितौ तोहर बौआ, तऽ होइतौ कोनो अम्बानीके परिवारमे, टाटा बिरलाके घरमे जन्म, जे करोड़ोमे खेलाइत रहिते। कि एना मध्यम वर्गीय परिवारमे जन्म होइतौ? नहि ने होइतौ। कपार जो ओतबे लहलहायल रहितौ तऽ होइतौ ने कोनो करोड़पति मिलेनियर बिलेनियरके घरमे, से तऽ नहि भेलौ। तऽ मेहनते कऽ कऽ किछु अर्जित करऽ पड़तौ। तऽ नहि सब तऽ करोड़पतिए भऽ जेबही ने। वाह, स्कीम तऽ गजबके छै। आ देखै छियै प्रचारमे 1टा 8टा भइयो गेलैए। ओकर सबके कपार लहलहायल रहै, तोहर तऽ डाहल छौ कपार, नहिए टा हेतौ। बुझि गेलही ने? छोड़ ई सब फेरा आ मेहनत कर, आगाँ बढ़।